नमस्कार सर, कस्टमर केयर हेल्पलाइन में आपका बहुत बहुत स्वागत है। मैं आपकी किस प्रकार सहायता कर सकती हूँ? हम मौसी प्रणाम करै छियौ। सॉरी। हँ, कहि रहियौ कि ओ मोबाइल के नेटवर्क जल्दिए जल्दी फेल भए जाइ छै, की करियै? क्या बोल रहे हो? बोलै छियौ कि एकर नेटवर्क जल्दिए चलि जाइ छै, कभी बढ़िआँ से अयबे नहि करै छै, यूट्यूब आर बहुत दिक्कत से चलै छै। दिक्कत आ रहा है आप में सर? हाँ। देखिएगा, ये नंबर पे रिचार्ज कीजिएगा। ये नंबर पे रिचार्ज करने के बाद भी आपको दिक्कत आ रहा है ना, तो कॉल बैक कीजिएगा, हम हे जरूर आपकी रिचार्ज सहायता- केले छियै, पावर मरेने छियै 149 टाका के 28 दिन के लिए 1.5 जीबी डाटा, तैयो की कहबो मौसी, भरि दिन ओहि नहि रहै छियै, चलते नहि छै बढ़िआँ से। सर देखिएगा, इसके ऊपर आपका रिचार्ज नहीं है ना, इसके वजह आपको वो दिक्कत आ रही है। एक बार रिचार्ज कीजिएगा। ककरा ऊपर रिचार्ज नहि छै? हेलो। हँ, मतलब एहि पर अलग से रिचार्ज करेबै? हाँ सर, रिचार्ज करना पड़ेगा। कतेक करेबै? सॉरी? कतेक के करा देबै एहि पर? अभी जल्दी कर लीजिएगा रिचार्ज, ओके? आ कए टाका के करेबै? रिचार्ज कीजिए सर, रिचार्ज। अच्छा मौसी, नहि छी ओतै से कए दिन। सॉरी सर, आपका लैंग्वेज समझ में नहीं आ रहा है सर। हमरा हिन्दी बोलैए नहि होइ छै, हम कहियो पढ़बे आर नहि केलियै, हम की करियै? हेलो। हँ, कहियो मतलब जे छै ने अब तूहे मारि ने दी रिचार्ज, मौसी नहि छी। सॉरी? सॉरी मदर सिस्टर। क्या मदर सिस्टर बोल रहे हो आप सर? कहि रहियौ कि एहिमे मतलब, अच्छा कतेक रिचार्ज मरेबै से बता दे। सर, जल्दी से रिचार्ज कीजिएगा, फिर भी आपको दिक्कत आ रही है तो कॉल बैक कीजिएगा, ओके? करबै तऽ कतेक रिचार्ज मारबै, ओ कहि देबही ने। सर, आपका भाषा समझ में नहीं आ रहा है, हिंदी बोलिए सर प्लीज। अच्छा रुक मौसी, दोसरके दै छियौ बात करै लए। हम जो है ना, हम फोन में कहि रहियौ कि मतलब जे छै ने एहि पर कतेक रिचार्ज करबा दियै तऽ ठीक ठाक चलतै? सर, हिंदी में बात कीजिएगा सर प्लीज। हिन्दी हमरा अबिते नहि छै। हेलो। ठीके छै, जाइ छियै से कतनोके रिचार्ज करा देबै, नहि चलतै तऽ फेर हम मौसाके कहि देबौ ओने बात। रिचार्ज कर दीजिए, उसके बाद ही आपका जो वॉइस सर्विस है वो चालू हो हँ जाएगा। ओना ओना हेतौ तऽ हम जाके मौसाके कहि देबौ, हम कानैयो लागबो, हँ। ओके, रिचार्ज कर दीजिए। धन्यवाद जो हमें कॉल करने के लिए, आपका दिन शुभ हो। थकरू थकरू। नमस्कार, अहाँ सब हमर वीडियो देखै छी आ ओतऽ से चलि जाइ छी, से अहाँ सब लाइको नहि करै छी आ नहि सब्सक्राइब करै छी। ताहि दुआरे अहाँ सबसँ निवेदन अछि जे अहाँ सब अपन हमर वीडियो सबके लाइक करू आ हमर चैनल के सब्सक्राइब करू आ ज्यादा से ज्यादा एकरा शेयर करियौ। बुझलियै, अहाँ सबसँ निवेदन अछि जे अहाँ सब हमर वीडियो के कमेंट से भरि दियौ। अहाँ सबके लिए वीडियो बनबैमे हमरा सबके बड टाइम लागैया। देखै छियै, आधा आधा राति राति जागि जागि के हमसब अहाँ लए वीडियो बनबै छियै। अहाँ सब एगो लाइको नहि करै छी, ताहि दुआरे अहाँ सब एगो एगो लाइक करू, हमरा सबके ओहिसँ प्रेरणा हेतै तऽ हमसब वीडियो बनायब, अहाँ लए सवेरे सकाल आनब। जय मिथिला, जय मैथिली।